शिवलाल छै रे शिवलाल रे शिवलाल शिवलाल छै रे की हो दूर बही छो बोले छले कैला नहि की कहै छौ हम कहै छियौ बोले छले कैला नहि तखनी से की की तऽ कहिते छियौ थकै छै कैले की की कहिते तऽ सुनतियो नहि हाथ पारैत पारैत हमर गल्ला दुखाइ है और काने बहिर उल्टे सरवा कोना हमरा झपतल्ला मारै है से देखै छहक हम केले झपला मारबहो की कहै छौ भाई तखनी से कच्छर कटै हो खोलबी नहि कहाँ लऽ जियै कतौ जाके चरे ना होय घर के की भऽ गेलै ग सगरे आबाद कऽ देने है तब सुखी भीड़ पर लऽ जो देखलियै ग बड़ निमन घास है एके राति में चढ़ि कऽ टंच भऽ जेतै चढ़ि कऽ टंच भऽ जेतै जायके रास्ते न है चढ़ि कऽ टंच भऽ जेतै रास्ता के की भऽ गेलै ग अरे आरी ढहि जाइ है तै लागी जायल नहि दै है तब की करबै आ धार दिस लऽ जो आ धार दिस खर कहाँ है अब ततेक तो तो ने हमरा से क्वेश्चन करबे लऽ जो मुरा गला से संतोष भऽ जेतै कलम में लऽ जाओ राजा ए भाई नहि जेतै चरऽ कैले ओहिनत्ती ओहिनत्ती कहला से नहि हेतौ ओरिजिनल बात की है से बोल ई छोरा भाई के कलम में बांधि दै है अपने फुटबॉल खेलऽ लागै फुटबॉल खेलऽ लागै छै तऽ फुटबॉल नहि खेलै छी तू ना आ पूछा दियौ तहन तू की पूछा देबक हम खेलते नहि छी तऽ आ बेसी झूठ बाजले तऽ मुँहे रंगि देब मुँह रंगि के देखब तऽ है चुप रह तू खाली बहसा देलहक एकरा रे बहचो हम की एकरा बसेलिए ग आ कि तो सुन अपने छै बहसल की हम बहसल छी से अपने बुझी जे की बहसल छै उल्टे सरवा हमरा पर कोना गुमरैया से देखै छा हम कैला गुमहरवा तू बड़ बड़ बोला ने है हम अबै छियो चेक इन में भाई के बहन के फैटबॉल खेले देखलियो तो ते झूठे कहे हँ से बुझै नहि छहक ई सरवा कोना हमरा झूठा बनबै है देखै छक बाउ हमरा कोनो गाड़ी दे है ई बहिचो तऽ भाट है रे तो जकरा सरवा कहै छी से ककरा गाड़ी लगै है एको रति अकिल नहीं है पहिले तू अपना मुंह के कंट्रोल कर तहन हमरा कही रे भाई हम तोरा गाड़ी दै छियौ कि गाड़ी अपने मुँह हमरा बोरी जब बोली जरे इकले है तो ई कैला नहि बुझै छी जे गाड़ी कीट कऽ दै है तब लगै है हमरो गाड़ी बिना किटुए है ठीक है तो भाट बन जो वाह हाँ सिनेमा देखल का ग हाँ रे देख गे ने जेबी में टिकट छिते छै रे तू हमर जेबी कैला छुले रे खैनी लाबे कहबक तऽ जेबी नहि छुबऽ काल्हि से हमर जेबी नहि छुइहा आ तोहूँ हमरा काल्हि से खैनी लागे लाबे नहि कहियऽ हाँ, नहि सुनि ले कहबो, कान जो। खोलि के। आइ रे तो तो ओरिजिनल बात के मठेरिए देली की हम ओरिजिनल बात के मठेर देली सिनेमा कैला देखली गरे कहे माय करे कुटान पिसान आ बेटा के नाम दुर्गा दत्त बाबू तकरे पर के लेगो नहीं कोई देखा देते तऽ नहि देखते कोन छिनरी बा एहन दानी हो जे तोरा फोकट में सिनेमा देखेलकौ ग तकर नाम कत हमरा चल रे उ तोरा सिनेमा देखेलकौ ग उ तोरा तुइत खिया के रेशम हगौतौ से कथी ले नहि बुझै छी कथी रेशम हगौते रे आइ काल्हि के लोक शुद्ध नहि होइ है कोनो काम के पछाड़ी टीरिंग भरने रहे से नहि बुझै छी कथी टीरिंग भरने रहे हो टीरिंग तऽ इएह भरने रहे है जे उ तोरा पर खर्च केलकौ आब कोनो काम नहियो लेतौ तऽ तैयो तो ओकरा गाड़ी नहि बोल सकबीही कैले नहि बोल सकते रे भाई ओकरे खेबो करबी आ ओकरे बोलबो करबी भले आदमी के पैदा होतौ ए तोहर तऽ गप्पे अल्हुआ सन के होइ छौ हमर गप अल्हुआ सन के नहि होइया हमर गप ठीके होइया आइ तारीख से सिनेमा नहि देखिए सिनेमा के हिस्सा बड़ खराब होइ है अच्छा एक दिन में हिसका नहि लागे अरे रमनाथवा के देखे नहि छी सिनेमा खातिर जाय पबै है सएह बेचलै है कहलियै तऽ एक दिन में हिसका नहि लागे है तऽ मुदा कोनो चीज के हिसका एनती शुरू होइ है से मेंड में नहि घुसै है नहि घुसै है ए देह टटेला तखने देह सोच कऽ देब हमरा दुलर पानी नहि निमन लागे है भाई नाथ पघा तोरै हो खोलबी नहि जाइ छी जा तो एती बेरी हिए ह जब हूँ ना जाइ छी रे मर्दे अबेर हुआ हो नहीं होते अभी वाह हाँ आइ हम टोला पर नाच देखा जाए टोला पर कोन नाच है टोला पर कोन नाच होते पालो वाला नाच होते पालो वाला कोन नाच होइ हो? अरे पालो ना है तो बाजा न रह है। एता बड़ के तुमौरा में तांत सब लगाए रह है। उ नाच एको रति निम्मन नहि होइ। एक बेर हम आ तोरे बाप देखे गिया रहलियै से उ साला जे आ क क मुँह बलकै से बाए ही रह गेलै, गिरेबे न कर। कैले नहि गिरबै? रे उ नाचे वही तरह हुआ है, कभी आ करिहो तो कभी बोकरा नाही तो बोकियो। ओकर पेंट पड़ले है लिखला हा बुझे। का में पेंट रही है हैं? उ बिना पेंट का नाच हुआ है। वही जगह लहा देखू त कतना जोश लाद है। झपसी भैया बोले छले छकरबाजी है लौंडा नचते। ठीक है तब देख अभिये। आ मुदा चाह पानी लागी 2 रुपैयो दिया पड़तो। अरे भाई तो रुपैया अखन ते लेबे कि जेबे तब? सएह कहि दै छियै। सएह कहि दै छियै। आ हम कोन काम करिए? तो कोन काम करबे? तो चूल्ही में मूड़ी घुसिया के बैठ। देखै छ सफीक चा आठो घड़ी खचर पानिया वाला बोली बोले है। कथी हम खचर पानी वाला बोली बोले छी क? के सोच बोली नहीं बोले है। कथी हम सोच बोली नहीं बोले छी क? काम लागी पूछिए दलिया त की भ गेलै? हौ सफीक, हम काम से आन्हर भेल छी आ तब पूछैए जे कोन काम करिए। मर जवान भेलै अपने मेंड लड़ा के देखते जे कोन काम एखनी करना है आ कोन काम एखनी नहीं करना है। कि सब दिन हम ही तोरा बतबैत रहबौ। हौ अपना मोने काम कहियो दै छियै तैयो बोलऽ लागै। मोर धानक खेत में कुर्थी आ कुर्थी के खेत में धान बाग करते तो बोलबै नहीं। धू तहूँ बड़ा बोल। चल हमरा फेनो आब हो के है। हम बोलै नहीं छियै, हम जरूरी काम के लेन लगबा कहै छियै। जे काम बेसी जरूरी है से एखनी करब आ जे काम कम जरूरी है से बाद में करब। त एखनी का कहू? माल के घास नहीं है से नहीं देखते जखनी के भाई टायर पर गेल है। धिया पुता यही तर कर है। दौड़ मार दे, आब धिया पुता छिते छै, जवान भेलै, बियाह दान भेलै, कुछ दिन में बाल बच्चा होते। My बाप के अगाड़ी जवानो लड़का धिये पुता रह है। आ धिया पुता रह है। आब ये सबके छोड़ चल। तो बढ़ा, हम कनी खैनी लेने अबै छी। तोरहू के कायदा हमरे अच्छा न लगा। की? तोरे जर कर लागी हम घरे से हिया आए आ तो कह बढ़। तोरे खैनी लेवे में कतना टाइम लगी है? बस गेली आ एली। तब दोनों दोस्त जोड़े चलेंगे आ उन्हरे पंचायती के पेंट पर विचारो करेंगे। ठीक है तो रुका। हमरे टोला हनीफ से के की बेटी जा है दूध लावे? छोटिया के। हाँ तो वही बोल जो कंपनी के घरे चोरी हो गई, कुछ न रहे। हमरे तो ओकी बोली सुन के दिमागे झुंड हो। चोर कते गोरा से आयल छलै से नहीं जाय। तो सब कतना बजे आयल ही नाच देख के? अंदाज 2-2.5 रखन। यही बीच में साला अपना काम पास कर।